नमस्कार। आइ हम सुना रहल छी अहाँ सबके हरिमोहन झा जी के एकटा बिछल कथा उपन्यास में से बहुत नीक कहानी टोटमा। अहाँ सब एहि कहानी के अंत तक सुनियो, बहुत आनंद आयत और अहाँ सब अनुभव करबै कि ई कहानी हमरो सबसे जुड़ल अछि। तऽ सुनल जाउ। बहुत दिन पर परदेश सँ चलि अबैत रही। घरक हालचाल बुझना 7 बरख भऽ गेल रहए। बुझितहुँ कोना? चिट्ठी-पत्री होइत तखन ने? परन्तु हम तँ रूसल रही। कहाँ-कहाँ घुमलहुँ रुपैयाक हेतु। जमशेदपुर, कलकत्ता, रंगून आ सात घाटक पानि पीबि आइ पुनः देश जा रहल छी। जहाँ नुनू कका छथि, भाइ छथि, भौजी छथि, मुन्ना अछि। सभक लेल सनेस नेने जाइ छियनि। मुन्ना मोटर देखिते नाचय लागत। भौजीकेँ साड़ीक कोर खूब पसिन पड़तनि। भाइ ओ नुनू ककाक आगाँ रुपैयाक पोटरी पटकि देबनि जे लिअ, आब भेल? एहि खातिर दिन-राति महाभारत मचै छल। आब तऽ खुशी भेलहुँ। पहिले लिखि देने रहितियनि तऽ स्टेशन पर घोड़ी अबैत। आब एकाएक हमरा देखि कऽ सभ गोटे अकचकाय जेताह। इएह सभ सोचैत मोनमे नाना प्रकारक भावना करैत चल अबैत रही। जखन ट्रेन बरौनी पहुँचल तऽ मातृभूमिकेँ मने-मन वन्दना कऽ कहल, आब भगवानक इच्छा हेतनि तऽ एक्के पहरमे अहाँक दर्शन भऽ जायत। एहि 7 बरखमे नहि जानि की-की परिवर्तन भेल हैत। गाम पर के कोना अछि? कोनो गौआँसँ भेंट भऽ जाइत तऽ सभटा हाल-चाल पूछि जइतहुँ। हम यैह सोचैत छलहुँ कि देखाय पड़लाह घूटर कका। झोरी, कम्बल ओ गंगाजलक सुराही हाथमे नेने आ प्लेटफार्म पर दौड़ैत, जेना कोनो नीथ भेंट हो तहिना प्रसन्नता भेल। खिड़कीसँ माथ बाहर कऽ सोर केलियनि, घूटर कका! घूटर कका हमरा देख चकित भऽ गेलाह, के? श्रीकान्त! हौ तूँ कतऽसँ? इह, कतेक दिन पर तों ऊपर भेलह। एना केओ घर-द्वार छोड़ैत अछि? हम प्रेमपूर्वक हुनक चरण धूलि लऽ अपना लग बैसा कऽ पुछलियनि, कहू घूटर कका, सब कुशल मंगल छै? घूटर कका बजलाह, बड़ बढ़ियाँ। तों अपन कह, कोना छलह? एकटा चिट्ठियो-पत्री तऽ कहियो दितहुन। हम बात बदलैत कहलियनि, एखन कहाँ से आबि रहल छियै? घूटर कका बजलाह, सिमरिया घाट गेल छलहुँ गंगाजलक लेबक हेतु। हम कहलियनि, कहू घूटर कका, वैदगिरी खूब चलैत अछि कि नहि? घूटर कका बजलाह, देहातमे की चलत, केओ की दाम खर्च करऽ चाहैत अछि? ई कहैत घूटर कका हमरा दिस गंभीर दृष्टिये तकलनि, जेना कोनो बात लक्ष्य करैत होथि। पुनः दोसरा दिस ताकि एक दीर्घ निःश्वास छोड़लनि। हमरा हृदय मे धुकमुक्की होमय लागल कि रे बाप, की बात छै? पुछलियनि, घूटर कका, हमरा ओहिठाम सब लोक नीक छै कि ने? कोनो अनिष्ट घटना तऽ नहि भेलैक अछि? घूटर कका बटुआ से तमाकू बाहर करैत भेला, अहाँके घोड़ी मरि गेल। हम कहलियै, आह, घोड़ी मरि गेल? हम कहै छलहुँ जे एहिबेर गाम जायब तऽ ओहिपर खूब बुलब। कोना मुइलै? घूटर कका बजलाह, दलानक पछुआइत मे बान्हल रहए, जखन दलान मे आगि लगलै तऽ ओही संग ओहो जरि गेल। हम कहलियै, आहि रौ बाप, हमर दलानो जरि गेल, से कोना? घूटर कका बजलाह, जखन घर मे आगि लागल तऽ दलानो मे धऽ लेलकै। जा लोक मिझाबए मिझाबए ता साफ भऽ गेलै। रातिक समयक रहै कि ने? संकेत चीज से पुछलियै, कोनो लोक तऽ नहि नोकसान भेलै? घूटर कका बजला, नहि, लोक नहि जरल, किएक तऽ हम फक देने सएह छोड़ल। खैर, लोक तऽ बाँचल, चीज वस्तु जान बचतै तऽ फेर भऽ जेतै। परन्तु जँ मुन्ना, ओ हो हो, ई सोचैत देह सिहरि उठल। पुछलियै, की आगि कोना लगलैक? ई सुनैत हमरा आँखिक आगाँ अन्हार भऽ गेल। ऐं, आब नुनू काकाकेँ नहि देखबनि? हे भगवान, हम केहन पापी भेलहुँ? हमरा आँखि पुछैत देख घूटर काका बजलाह, एना केओ अधीर होइए? जन्म मरण तऽ लोककेँ लागले रहै छै। एहि संसारमे केओ जीबऽ आयल अछि? हम हिचकैत हिचकैत पुछलियनि, हुनका की भेल छलनि? घूटर कका बजलाह, कोनो तेहन रोग व्याधि तऽ नहि छलनि। अहाँक भौजीकेँ एकोदिष्ट कयने रहथि, ताहि दिन पेटमे तेहन दर्द उठलनि जे हाय! हाय हाय! भौजी पहिने विदा भऽ गेली। आब बैगनी कोरक ओ साड़ी के पहिरत? हम फफकि फफकि कऽ कानऽ लगलहुँ। घुटर कका चुप करैत बजलाह, एना केओ बताह होइए? ओ लक्ष्मी छलीह, चलि गेलीह। जे दिन जिबतथि से तऽ कष्टे होइतनि। हमरा मुँह पर विस्मय बोधक चिन्ह देख घुटर कका बजलाह, ओ तऽ जहिएसँ विधवा भेलीह तहिएसँ। आहिरो बा, भैयो नहि रहला? हम पुक्की पारि कानऽ लगलहुँ। भैया भौजी दुनू विदा भऽ गेली आ मुन्ना के के रखने हेतैक? कोना हैत? बड़ी काल धरि नोर झोरक आवेश सँ बाजि नहि सकलहुँ। ओम्हर घुटर कका निर्विकार भाव सँ तमाकू चुनबैत रहलाह। कतेक काल पर कहुना कंठ सँ पुछलियनि, मुन्ना कोना अछि? घुटर कका ठोर मे तमाकू रखैत बजलाह, ओकरे शोक मे तऽ अहाँक भाय मुइलाह। कोना नहि होन? ने खेनाइ ने पीनाइ। हम निष्पन्द रहि गेलहुँ। जे अंतिम बंधल छल सेहो टूटि गेल। भैया, भौजी, नुनू काका, मुन्ना सब समाप्त। आब ककरा खातिर गाम जाउ आ जा कऽ की देखब? संसारे उजड़ि गेल। ने ओ राम ने ओ अयोध्या। आब के मोटर पाबि नाचत? के साड़ी देख कऽ खुश हैत? ककरा पर स्नेहक अभिमान करबैक? तावत गामक स्टेशन पहुँच गेल समस्तीपुर जंक्शन। हम छाती के वज्र कऽ कऽ बजलहुँ, घुटर कका, हम तऽ आब सोझे हरिद्वार जायब। सन्यासी के रुपैया पैसा सँ कोन काज? अहाँ ई मोटरी लऽ लिअ आ साले साले हुनका लोकनिक निमित्त ब्राह्मण भोजन करा देल करबनि। घुटर कका पुनः हमरा दिस गंभीर दृष्टि सँ तकलनि, जेना किछु लक्ष्य करैत होथि। पुनः बजलाह, हँ ठीक, आब उतरह। हम अनुरोध करैत कहलियनि, अहाँके एको रत्ती दया नहि होइत अछि? हमर घर उजड़ि गेल, निर्वंश भऽ गेलहुँ आ अहाँके लेखे धन सन जाउ, हमर जे डीह डाबर अछि से अहीं जोति कऽ खायब। परन्तु घुटर कका पर एको रत्ती प्रभाव नहि पड़लनि। ओ तमाकूक सिट्ठी फेकैत हमरा हाथ धऽ नीचा उतारय लगला। हम हाथ झाड़ैत कहलियै, देखू घुटर कका, हम कहि दै छी, जबरदस्ती नहि करू। हम अपना होशमे नहि छी। घुटर कका बजला, तों वएह श्रीकान्त रहि गेलह? एखन धरि नेनमति नहि छुटलह अछि। तोहर घर द्वार लोक वेद सब ओहिना अनामैत छह। चलह, उतरह। हम कहलियनि, घुटर कका, परतारू जुनि। आब हम बच्चा नहि छी। घुटर कका बजलाह, तोरा विश्वास नहि होइ छह तऽ चलि कऽ देख ले। हम कहलियै, तऽ मुन्ना जीविते अछि? हँ। और भैया? ओहो। भौजी? ओहो। आ नुनू कका? खूब मस्त छथुन। और घर? ओहो बाँचल छह। हम कहलियै, तखन दलानो नहि जरल? ना। और ओ घोड़ी? खूब हिनहिनाइ छह। तखन अहाँ एतेक बना कऽ किया कहलहुँ? घुटर कका बजला, हौ, बरौनी मे हम देखल जे तोरा हिचकी उठल छह। ओना बंद नहि होइतह तऽ हम एतेक काल धरि तेहने तेहने बात कहैत एलियह जाहिसँ खूब आतंक भऽ जाह आ ई हिचकी के टोटमा थिकैक। देखै छह नहि, आब हिचकी कहाँ गेलह? हमरा फक्क दऽ प्राण आयल। घुटर ककाक पैर पर खसैत कहलियनि, धन्य छी महाराज! हमर प्राण छुटैत छल आ अहाँ टोटमा करैत छलहुँ। तेहन चिकित्सा करऽ लगलहुँ जे हमर प्राणे जाय लागल। बाप रे बाप! ओतेक अशुभ बात कोना सब फुरल? हमरा तऽ एखन धरि देह काँपि रहल अछि। घुटर कका, की करबहक? हुनका लोकनिक आयुर्दा और बढ़ि गेलनि। हिचकी के टोटमा एहिना होइ छैक। धन्यवाद, अहाँ सब ई कथा सुनलहुँ।